एक छी, सब सखी बहिन पा हम एक। हम संगीता झा, हमर नैहर अछि चतरा डुमरा, सासुर अछि परसौनी। हम अहमदाबादमे रहै छी आओर हमर रजिस्ट्रेशन नंबर है 41। आओर हम आइ अहाँ सबके कचके मतलब कचरीके सब्जी बना कऽ देखाबऽ चाहै छी। ई हम मसुरी दालिके फुला कऽ पीस कऽ ओहिमे हम लहसुन, मिरचाइ, अदरक सेहो डालि देने छलियै आओर प्याज, हरियर प्याज आओर जमाइन, नून, हरदि डालि कऽ हम एकरा ई हम तैयार कऽ कऽ रखने छियै घोल। आओर ई हम एकरा कनिक कनिक तेलमे, बेसी तेल दऽ कऽ नहि, कनिक छानऽके नहि छै, छानिओ सकै छी, नहियो छानि सकै छी, अपन इच्छा अनुसार अछि। ई कनिक तेल दऽ कऽ एकरा एक तरफ जाबे तऽ कप जे छानि रहल छै ताबे हम एकर मसालो तैयार कऽ लै छियै ताकि जल्दी बनि जाय। ओहि लेल हम सरसों तेलमे हम बना रहल छी सब्जी। ओहिमे हम पचफोरना लेलियै, ललका मिरचाइ आओर दूटा तेजपातके धऽ लिअ आओर कनिक हींग सेहो डालि देबऽके। एहिमे हम प्याज, टमाटर, अदरक, लहसुन, काली मिर्च, जीरा, तेजपत्ता, दालचीनी, इलायची, बड़ी इलायची, छोटी इलायची सब चीज धऽ कऽ, आखा गरम मसाला हो धऽ कऽ, एहिमे नून, हरदि, मिरचाइ सब चीज हम एके संगे दऽ कऽ पीस देने छियै। एकरा हम अपने भूजि लेबै। रस खोल गेल छै। आब हम एहिमे ई कच डालि देबै। 1 चम्मच एहिमे आब गरम मसाला डालि देबै और 1 चम्मच के बराबर घी सेहो डालि देबै। सब्जी सबके लास्टमे कनि घी डालि देबै तऽ स्वाद बढ़ि जाइ छै। सब्जी अपन तैयार भऽ गेल अछि। आब एहिमे कनिक स्वादके लेल, ई हमर अपन पर्सनल रेसिपीके अथी अइ, कोफ्ता बनाबै छी किछु एना कोफ्ते एहन भेलै, तऽ एहिमे हम कनि छाली दऽ दियौ। ताजा छाली भेल या ताजा क्रीम आबै छै मार्केटमे, से कनिक दऽ दियौ ओहिमे तऽ कनिक स्वाद बढ़ि जाइ छै। ओहि सबसँ ई हम कनिक ताजा क्रीम डालि देलियै एहिमे। हर उगना, हर उगना, हमरे भंग पिसना, कत गेल रुसना, कतेक तोरा तक बौरौ एहि वन में, एहि वन में। हमर गलती के माफ तू कह दे, हमर गलती के माफ तू कह दे, हमर खाली झोली तू भरि दे, हमर खाली झोली तू भरि दे। हरो उगना, हरो उगना, हमरे भंग पिसना, कत गेला रुसना, कतेक तोरा तकबौ एहि वन में, एहि वन में। बड़ प्यासल छी, प्यास बुझा दे, बड़ प्यासल छी, प्यास बुझा दे। हाँ, अपना जटासँ गंगा बहा दे, अपना जटासँ गंगा बहा दे। हर उगना, हर उगना, हमर भंग पिसना, कत गेलै रुसना, कतेक तोरा तकबौ रौ एहि वन में, एहि वन में। धन्यवाद। मन विश्वास आस लाएला, मन विश्वास आस लाएला, मन विश्वास आस लाएला। एकटा भगवती गीत गाबि रहल छी। बाजे बाजे भवानी के भजनिया, बाजे बाजे भवानी के भजनिया, नाचे नाचे भवानी के जोगनिया, नाचे नाचे भवानी के जोगनिया। माँ तेरे द्वार पे अंधा खड़ा है, माँ तेरे द्वार पे अंधा